पानि ला ना पियाज में तऽ खाली खड़े खड़ छै। रुकू ना कनि देर। आइए। घर के आंगनो में रहै छै ना तऽ सवार के लगे नहि रहै छै, बकलेल भी किछो नहि बुझै छै यार। ये सुनू ना। हाँ। खेत में जाइ छियै? ए मुलका खड़ छै पियाज में। कहलियै या कि काल्हिखन कहैत रहियै कि हमरा मौसी के बेटा आबऽ वाला यऽ। हाँ बेटा भौजियो एती भौजियो। बाप रे भौजी सुनर छै, देखे में मोन हैत देखते रही। हम गेल रहियै बियाह में जे अथी में आयल रहे, अथी कथी कहै छै पंडाल में, बाप रे जेना लगै छलै दुर्गा महारानी रहा। सुंदर छै ने? हाँ, ओकरा गाड़ी में जीरो मरीज नहि छै। हमरा आरके कपार में क्या ने गेलियै ई धुधुरा फूल वाली हेतै। ये जकरा नसीब में जे होइ छै वएह मिलै छै। बाप रे हंसै जे रहै छै। भौजी के देखलियै बियाह में नाथ में गर्दामी लगे नहीं ये खाय में खसा एतऽ गर्दामी नहीं होइ छै, नथिया होइ छै। कते नीक लगै छलै, दुर्गा महारानी जकाँ लगै छलै। बकलेला। भौजी खाना निकाल देल से लिखलियै। नहीं सुनू ना। हाँ। चाय बना दियो ओकरा आरके, बड़ी स्टैंडर्ड लोग छै। स्टैंडर्ड? स्टैंडर्ड। भौजी के जूता जे देखबी। हाँ। बाबू गो बाबू। भौजी जूता पहिरे छै? जूता, बड़का घर के बेटी छै। हाँ। ओकर बाबू हाँ। जहाज का ठीक ठाक करे वाला मिस्त्री छै। जहाज के? हाँ। आइए तो उ सब बड़का आदमी छथिन, हमरा सबके घर में की करबै, जे छै ओही से स्वागत भेलै? करबै की। एतै तऽ ये नहीं ना एतै ना। हाँ। चाय बना देबै। हाँ, आ नाश्ता चूड़ा भूज देबै, हुनका घी सानि देबै, प्याज कतरि के देबै, कचका सुनू ना। मरचाइ एकटा दए देबै। घी सटि गेल छै, कहलियै एक चूड़ा दाल बूट के नाश्ता करा हाँ देब। करा दी। की? ओना तऽ ओ सब नहिए करतो, ओ सब नाश्ता में कथी कथी काजू किशमिश बादाम चिनिया बादाम। भौजी के गाल जे लाल छै। हाँ। गो जेना लगैत रहै छै समतला फारा। खाने पीने छै की? आ भैया ततनी सुनर छै, हीरोए हीरोइन जकाँ लगै। भैया की करै छथि? भैया चाची बड़का नेता। हाँ। एक फोन कर दे सीडीओर भिसियोर। ये उ सब अपना घरे अपना दूरा पर जे आबि रहल छथिन से ही बहुत छै। अपन हाँ बहुत छै। अहाँके हमर औकादे की छै की? हमहूँ कहबै भैया कोनो अथी लगा देले जागीर। पढ़ल लिखल नहि छी ने अहाँ? नहि छै पढ़ल लिखल की हेतै, कोनो ठिना ऑफिस में सुनू ना। फूले आरू कोड़े में। पढ़ल लिखल आदमी के जागीर के नौकरी लागै छै। अपना अपना छोड़ा सक बहुते पढ़े। पढ़े ला तऽ कहबे करै छी, हम नहि पढ़तै लिखतै तऽ की करबै, लेकिन कोशिश करै छी कि पढ़तै लिखतै। हम जाइ छी। कनि खा लिअ ना। अरे नहि खेबै, एबै तऽ भैया एतै तऽ हमरा सर करिया। अहिना देह सुखाल जाय। हाँ, ठीक, हम शोर करब। ला खुरपी ला। ठीक छै, लिअ। रामलाल। या। की समाचार छै बुआरू? गोर लागै छौ। नीके रह, नीके रह। भौजी गोर लागै छौ। खुश रहू। अरे बाप रे। आइए ये। हाँ गोर लागी ना। दे भब गेल। के कते छथिन? गंदा। हाँ। की भेल अहाँके? गोर लगै छी भैया। खुश रहू, खुश रहू। दीदी गोर लगै आ छी। ठीक है, ठीक है। ए आबू ना, बैसू ना। बैठो ना। या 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 बैठू। बैसू ना। ए भौजी बैठ के दे ना। रामलाल। समाचार? बढ़िया छै, अपन कही की समाचार छौ? बहुते बढ़िया छै। की भेल? ए लार दै छै बैठल बकलेल भी नहि दान। ये केहन जगह पर लऽ के छलियै, बड़ नीमन हमर भैया भौजी। भैया। आई बाबो। चुपू ना। भौजी कनि हटि जाओ तऽ। कनि हटि जाओ। ए कोदर हटा। बैसू, बैसू दीदी। बैठू बैठू बैठू। आओ बैसू ना। अरे रामलाल। बैसू ना। रामलाल। हाँ भैया। और सब बढ़िया छी ना? सब समाचार ठीक छै। मौसी आर के कहा हाल खबर? मौसियो नीके छ। बैसू ना। छी कते फोर से। कनि आना। हे भगवान। ये चाय बना दे बड़ा कनि। सुंदर घर है। चूड़ा रुका भूज दे। ए, सुनू ना, हमर काली चूड़ा मौसी के भूज दै बेटा है छियै। ना, गरीब है बुझले ना, उ सब चीज नहीं देखल कनि जाइ छै। दुकान पर से दाल बूट अपन लैतियै, रिश्तेदार चारि में दिन के सब दाल चीज बूट पड़ल देखल छै, जाइ से दियै। मौसी ना, ना, के बेटा। वएह दे, वएह दे, वएह दे। नहीं रह के चल। वएह दै छी की? बैसू ना, बैसू ना, अब चलि जेबै तऽ की बैसू ना करबै? दीदी, बैसू ना, बैसू ना। आइए ना। बैसू, बैसू। आबू, कनि आबू। आना। रामलाल। हाँ। हमरा के तऽ चलि जेबो जल्दी दूरे रहू बुझले ना। हमरा सुन ना। की भेल? बैसू ना। अहाँ सब कई दिन पर नहाय छियै? ए, की पूछै छी अहाँ? देह भभकै छै। भभकै छै तऽ की? कनिया ना। चुप ना। कहू ना। ओकरा कथी जाइ छी तू चाय बना ना। नहि बुझै छी अहाँ। जाइ से तुम्ही अहाँ जइयौ ना, अकेले नहीं छोड़ियौ ना। अहाँ चुप ना। सेट अप। की कहते उ? You set up. बाप रे बाप। बुआ उ कहलकै जे बड नीक घर दुआर छै। ए भौजी अपने सबके दया आशीर्वाद से छै। भौजी के मन खराब भऽ गेला। हाँ, ठंडा लागि गेलै। डॉक्टर हमरा कांटेक्ट में से फोन करबे के बेर छै। नहीं नहीं, हम जेबै ने तऽ देखा देबै। ए जल्दी कर, सुनू चाय ने, बना, बैठू। जल्दी चाय हाँ। बना। एते गरीब होती से। जल्दी चाय बना। एते गरीब अहाँ के भाई एते गंदा में। अरे हमरा और तो परिवार पे बहुत I गरीब can't छलै, हम believe नौकरी करऽ लगलियै तकर बाद सुनू ने। हाँ, अरे देखियौ की कहतै, की कहतै? पूरा फोड़े रामलाल गंदा बुआ है। सुनू ना, रामलाल बुआ हमर की कहतै? हैं ये ओकर कनिया केहन है? बैठू ना, कोना के बर्दाश्त करू ने 5 मिनट। I चलू। Don't care. चलू बैठू, आओ आओ बैसू। रामलाल। हाँ भैया। आओ ने बैसू ना, 5 मिनट बैठी चलि जेबै। बाप रे, एना तऽ लोक देलक। हाँ बैठू। अरे गिलास दे। की झाड़ू ना। जल्दी बना। लिअ झाड़ि देली, बैठू। देखी तऽ दौड़ दौड़ के चाय बनबै छै हमरा अहाँ खातिर। जल्दी कर। गरीब आदमी छी, की करबै? ये जकरा जइयौ ना, जा अकेले क्षमता रहतै छथिन। सएह ने करतै। भैया। तो अहाँ अपन वाला रीति रिवाज खोजबै से भेटतै। हाँ बौआ रे। मौसा के समाचार कहा। मौसो नीके छौ। एवरी दाबी जे छै से पिसा के बियाह में आयल रहा। ओकरा से कनी दूर हट के बात करू ना, देह में बदबू अबे है। बाप रे बाप, अहाँ केहन बात करै छियै? सुनि जेतै तऽ की कहतै? कुछो नहि बुझै छै अहाँ। भैया एवरी दाबी हमरा 6 महीना कटा भेलो धान। धान? 6 महीना। तब देखै छियै ओतौ ढेरी एतौ ढेरी। तोरा आर के प्रसादा से भैया 3 ठेक धान भेल। 3 ठेक? 3 ठेक। अहिना हेतै मेहनत और तऽ- एवरी दाबी आनने रहिए। हाँ। ये पानि दियौ ना। भैया पानि लिअ। ये चाय जे छै। धान के बारे में किया पूछै छियै? हमरा धान से की मतलब? एकटा गिलास और ला ना। 10 मन फड़ो या 20 मन फड़ो। गरीब आदमी छै, जे चीज एहिठिना होइ छै सएह ने कहतै। केहन देहाती हैं? गवारी है एकर भाई। देहाती गवार है, तऽ कुछो नहि बुझै छियै। एकर भाई बाबू पूरा देहाती गवारी है। बौआ। भगवान। हाँ। टांग हाथ धोइ लेली बुझली? भैया चाय पियो ना। जा दे, दे, ले। देहाती गवार। भौजी का, भौजी के गिलास में गधा तू बाटिए में पीला। बाटिए में? गिलास एकेटा छै भैया। तऽ दए दे भौजी के। अरे। छी। की भेल दीदी? ओकरा जे छै ने, हाँ। आबैत काल ठंडा लागि गेलै। ए ठंडा लागि गेलै। तऽ कखनो कखनो ओकरा उल्टी हुअ लगै छै। भैया तेल सुरूर दियन देह में, गरमा हाँ, जाइ तेल छै गरमा सब। देतै। नहि, नहि, ई सब जे छै ने शहर के छै लड़की आर। ए। गाम घर के बात तेल तेल नहि लै छै, सब दवाइ तवाइ जे छै भैया, खाइ। की करबा, एकेटा गिलास छलै। अरे हम पी लै छियै बाटिए में। ए। छी, फेंक दियौ। कनिए रहि गेलै, पिया ने दिया। की की कहतै? भगवान। भाभी का अच्छा नहीं लगे छै बेर से चाय। गरीब लोग कहलु ने बड़का घर के छियै। बौआ। तऽ अपना हाँ। के- रामलाल जाइयो हम। रा, रा। भैया। ये इम्हर आउ ना। चलू चलि दै छियै बौआ। भैया, आबै भैया। छै। ना जाओ। भैया जी मुरे चटे ने ना जाओ। ए धर्म करेन मुरे। हाँ, दै छियै, दै छियै। छी। ओकरा हर कर नहीं मुरई नहीं चाहिए मुरई। जे एहिठिना जे सनेस लिअ पड़ जा हम चुपू नहीं ने। लेबै। ओ अहाँ नहीं नहीं लेबै। गमछी में रास्तामे दबाई। लए कऽ कतहु राखि देबै एहिठिना, तुरते इंसल्ट करबै नहि हेतै ने। भाभी। अहाँ बात बुझू ने। ये एहिमे मुरई राख ओ जरा देलियै। दै ना। ई कलका मुरई छै, ई ताजा एहिमे राख देलियै। ना लू। रुकू ने, दियौ ना। अहाँ कुछो नहि बुझै छियै, चुपू ने। अल्लाह भाभी, बुआ ले, हाय रे जाना। नहि हे, तबियत खराब छै बुझली बुआ। भैया, रह डॉक्टर जायत ल ने। डॉक्टर लग नहि जाय के रहै साँझ छै। खन माछ एक मंगवाबै सेकेंड छियै। तऽ दम माछ। घुटी। दोसर पूरा दिना, रात केना दोसर दिना। बैठबै? बाप रे, बहुते मुड़ी देलकै देखियौ ने। नहीं चाही मुरई, अहाँ राखि लिअ मुरई, राखू अहाँ अपन मुरई। ए बाजार पर अखन 25 रुपया किलो छै, चलू ना। दियौ। नहीं नहीं, चलू। हाँ। हमर बाबूजी ना अहाँके जनकपुर से ट्रक भर के मुरई पठा देता। हटाउ। एक ट्रक मुरई की करबै? दे दियौ। ए बिना खाद पानि वाला मुरई छै, एहिमे बड़ स्वाद रहै छै। ना भाई, शहर में हमरा ना स्वाद चाही। नहि रहै छै ओहि मुरई आरमे। दे दियौ, चलू। दे दियौ। तरकारी बना के खायब दीदी, बड़ नीक लगै हाँ, छै। ठीके छै। हम सब बुआ रे। रोटी भात सब में खाइ छी। हमरा अहाँ ना सब नीक दिन छी ना? रात मीट मछली चले, हमरा ई चीज के जरूरत नहीं छै, अहीं राखि लिअ। ऐ, एना नहि कहै छै, बाते नहि बुझि जा कुछो। अरे अति जोर से ये बोल। हम एक बोरा चलू, धान ओने बेच फेंक के देबै कतौ। आ जाउ ना दुकान की? से सब सामान लऽ आबै, रामलाल, पूरी खीर बना। जाइ छियौ तऽ? भैया। आया तऽ ओ धान कहियो राखि काल लिअ। घुमै ला। छाँटि कुटि के चाउर बना के अहाँ सब अपने अहाँ खायब। बड बोल। दीदी रुकू ना, पूरी खीर रात में बना दै छी। नहि जा दिया। नहीं, हमरा नहीं पचै छै। बुआ रे, आया तू मेला में? हेतै। ये रोकियौ ना। की भेल ये चुपू ना की करबै हमर गरीब सबके तऽ इहे दिन दुनिया छै बड़ आदमी केकरो आइ तक ले इज्जत कलकै हुनका सबके पाइ छै पाइ छै तऽ बहुत बड़ा दुनिया छै सब तरहके हुनका सामान भेटै छै हमरा घरमे जे छै से ने रहतै किया कनै छी गरीबी हालत दुनिया में देखी कते बेजान करे छै भगवान गरीब अगर नहीं पठाया है दुनिया में मुरे के लिए मुरे ले फेंक देते उस रास्ता में जा दियौ हमरा सबसे जे बन पड़लै करबे टा केलियै मैं सुंदर सा चाय बना के दिलिए से भौजी नहीं पील के हमरो तकलीफ भेला अच्छा नहीं पील के तो की भेले कहिए सबरी के दुआर में गेले रामचंद्र भगवान लक्ष्मण जी नहीं खेल के जूठा बैठ समझ के फेंक दिलके फिर वहाँ लक्ष्मण का सजीवन बूटी बनले तीर जो लगले वहाँ बैर के काम पड़ले तो एना हेतै हमरा भौजी का जा दियौ नहि कानू। हम सब गरीब छियै मे हमर अहाँके की गलती छै सब नसीब नसीब के बात छै भगवान जेहन बना के भेजले छथिन तेहने ने हमसब भोग भोगबै ओकरा दुआरि पर कहियो ने हम पानि हरबै लए जेबै ये। एहन नहि बोले के आदमी अपन कर्म नहि छोड़ै छै सब आदमी के अगर दिमाग आ मति एक रंग भऽ जेतै तऽ दुनिया मे सब सबके दुश्मने रहतै ककरो कोनो रिलेशन वाला रहबे नहि करतै आब हुनका पैसा छै ओ बड़का आदमी छथिन तऽ हुनका हमसब कदर करबै ने काहेकि हमसब गरीब छी हम कहलियै कि जेना कृष्ण भगवान गेल रहे विदुर एहिठिना खुशी से छौल का देने गेलै गुदा फेंकने गेलै तते खुशी में रहिए आ से भैया या भौजी एहन प्रकार से बेइज्जत करना चुपू ना की भऽ गेलै अपनो धिया पुता के पढ़ेबै बड़का आदमी बनेबै हम अपनो धिया पुता के ओहने पुतोह के अनबै सुन्दर एक दिन हमरो जीवन फेरल जेतै मेहनत करबै अपनो धिया पुता के पढ़ेबै बड़का आदमी सुनू ने, बनेबै जे आदमी किछु करै छै ने ओ बजै नहि छै कऽ के देखाबै छै लोग एना नहि बाजऽ के चाही हमरा माइल फाटि गेल गो चुप जा दियौ हमसब अपना से कोनो कसर छोड़लियै इज्जत करे में जतबा भेलै करबे टा केलियै नहीं नहीं कानू हमरो काने के मन होइया। हमर माय रह गेलै हमर मौसी तोरी साग बथुआ साग बिरिया नेना आबै छलै हमर माइयो नेने जाइ छलै आ ओकर धिया पुता पढ़लकै तऽ हमरा हेप के चलि गेलै ये आवा। चुप हो जाए दियो सब आदमी एके रंग भऽ जेतै तऽ फेर दुनिया केना चलतै भगवान हमरो दिसन एक बेर ताकिया हम अपना भैया भौजी के एना मोह तोड़बे आ, आ, सुनू ना ई दुनिया में गरीब के तऽ कोनो मोले नहि छै आदमी के दूगो पाइ की भऽ जाइ छै आदमी के इज्जत करे के भूल जाइ छै ई नहि बुझै छै कि समय ककरो नहि छै एक दिन हमरो समय लौटतै लेकिन जेना दीदी आ भैया कऽ के गेलखिन हँ ने हमसब कतबो बड़ आदमी भऽ जेबै ककरो साथ एते बड़का तिरस्कार कहियो नहि करबै उठू ना सुनू ना हमहूँ अहाँके संगे बादमे चलै छी खेतमे चलू खाना खा लिअ चलै छी चलू चल चलू यौ अहाँ सबके जे छै चंदन मिश्रा चैनल जे छै से अपने सब सब्सक्राइब करै लए नहि बुझना छियै बुझना जब छियै आ अपने सब जे बार बार कहै छियै नया वीडियो रामलाल जी नया वीडियो चैनल का ओहि साइड सब्सक्राइब करू ने। अहाँके मोबाइलमे धड़ाक सीना चलि जायत लवका लवका वीडियो। चैनलके सब्सक्राइब करबै तब ने, लाइक शेयर कमेंट करबै तब ने। जय भगवान, आइए से करू प्रभु। जय भोलेनाथ।